आइ हम बनबै लए जा रहल छियै गाजरके हलवा, जे कुछ नया अंदाजमे बनेबै। ये देखू, लागै छै ने कि बस एक रत्ती मिल जाए और खा लिए। प्रॉपर टेक्सचर, रसीला, दानेदार, मुँहमे घुल जायवला गाजरके पौष्टिक हलवा, जे खायमे खूब स्वदगर छै। आइ हम बनेबै जाड़के जान गाजरके हलवा। मतलब नाम लेते मुँहमे पानि आबि जाइ छै। आओर जानै छियै, एकरा हम मिनटोमे तैयार करबै अपन घरके सामानसँ। ई हलवाई स्टाइल गाजरके हलवा बाजारसँ भी बेसी टेस्टी, जकरा बनबै खातिर नहि मावा नहि मिल्क मेड लगतै। चलू तब बनेनाइ शुरू करै छियै। सबसँ पहिने गाजरके धोइके, छीलके कद्दूकस कए लेबै। ओकर बाद अपना सब कड़ाहीके गर्म करबै आओर ओहिमे लगभग 50 ग्राम घी, लगभग 2 चम्मच घी दए कऽ एकरा जे छै से अपना सब भुजबै। गाजर दए कऽ लगभग 10 मिनट उल्टा पुल्टा कऽ अहिना कऽ अपना सब भूजि लेबै। ओकर बाद एहिमे 1 लीटर फुल क्रीम दूध अपना सब दए कऽ एकरा पकेबै। जब सब दूध सूखि जेतै, तब एहिमे चीनीके प्रयोग करबै। अखन अपना सब एकरा चलबैत रहबै आ खूब बढ़िआँसँ ई जे छै से धीमे धीमे आँचपर जे छै से अपन पकैत रहतै आओर बीच बीचमे आँचके तेज करि देबै। देखियौ, तेज करि देलियै तऽ एना उबलै छै पूरा। ओहिमे नीचाँसँ ऊपर तक अयतै आओर सब नीचाँसँ ऊपर, ऊपरसँ नीचाँ भए कऽ दूधो सुखतै आओर अपन अपना सबके कद्दूकस गाजर जे छै ओहो पकतै। तऽ एना खूब बढ़िआँसँ बीच बीचमे चलेने जेबै। देखियौ, सूखि गेलै ने? सभटा दूध सूखि गेलै। आब जे छै से ई स्टेजमे अपना सब एहिमे चीनीके प्रयोग करबै। चीनी जे एहिठिन लगभग 200 ग्राम हम दए रहल छियै। 1 किलो गाजर रहै, ओहिमे 200 ग्राम चीनीके प्रयोग करलियै हन। आओर चीनी दए कऽ अपना सब एकरा भुजबै आओर तब तक एकरा भुजैत रहबै। चीनी दैके बाद एहिमे जे छै से पानि छोड़ि दै छै चीनी, तऽ कनिटा फेरसँ गीला भए जेतै। तऽ एकरा तब तक अपना सब चलेबै आओर भुजबै। आओर एहिठिना जे छै से 1 चम्मच घी आओर दए देलियै चीनीपर आ खूब बढ़िआँसँ एकरा जे छै से चलबैत रहबै। तब तक चलेबै जब तक जे छै से चीनी जे पानि छोड़तै से सूखि नहि जाय आओर घी नहि छोड़ि दै हलवा, तब तक अपना सब एकरा चलबैत रहबै। एहिना मिला मिला कऽ आओर चलबैत रहबै। आँच एकदम मीडियम राखबै, नहि खूब तेज राखबै, नहि लो राखबै। देखियौ, चीनी जे देलियै से पानि छोड़ि देलकै। ई पानिके सुखाना बहुत जरूरी छै। आ एहिमे जे छै से इलायची पाउडरके हम प्रयोग करबै। हैया 5टा 6टा छोटकी इलायची, हरी इलायचीके छील कऽ बुकनी कए लेलियै आ ऊपरसँ एहि स्टेजमे दए देबै। आओर एकरा जे छै से अपना सबके ई लगभग लगभग तैयार भए गेलैए। आब जे छै से देखू, खूब बढ़िआँसँ सूखि गेलै। इलायचियो पाउडर दए देलियै आ 2-3 मिनट आओर चला देबै, ताकि इलायचीके फ्लेवर भी सबमे खूब बढ़िआँसँ घुसि जेतै। आ देखियौ, अपना सबके ई पौष्टिक हलवा जे छै से तैयार भए गेलैए। एहिमे जे छै से एगो विशेष रूपसँ हम प्रयोग करबै मलाइके। ई बनि गेलै। एहि स्टेजमे जे छै से आओर अपना सब लगभग 2 से 3 चम्मच घी दए कऽ आओर भुजबै। आओर बस एतने घीमे लगभग 100 ग्राम घी लगलै हन। 50 ग्राम करीब पहिने देलियै आ 50 ग्राम बादमे दए कऽ ई हलवा जे छै से पूरी तरहसँ तैयार भए गेलै। आब एहिमे नहि देबै घी। एकरा जे छै से जे भी बर्तनमे अपना सबके राखना छै, प्लेटमे कि हलवाके ट्रेमे, जे भी चीजमे राखनाइ छै, ओहिमे एकरा जे छै से हम ई चिन्ह हलवावला ट्रेमे उझेल रहल छियै। उझेल कऽ एकरा खूब बढ़िआँसँ सेट करि देबै। आओर एहिके ऊपरमे जे छै से फुल क्रीम दूधके मलाई, खूब सुन्दर मलाई जे खूब जमि जाइ छै। जाड़ा महिनामे दूध उबालि कऽ फ्रिजमे राखै छियै तऽ खूब कठगर मलाई नहि जमि जाइ छै? ओही मलाई एकरा ऊपरसँ देबै। तऽ पहिने हलवाके पूरी तरहसँ सेट करि देबै एहि तरहसँ, छोलनीसँ, भाय कोनो भी चीजसँ, हाथोसँ, जाहिसँ अहाँके सुविधाजनक बुझाबै, ओहिसँ हलवाके अहिना कऽ सेट कए देबै खूब बढ़िआँसँ। आओर ताहिके ऊपरमे जे छै से मलाई क्रीम, ताजा मलाई देब, बासी नहि देब, ई बातके विशेष ध्यान राखब। अहिना अहिना कऽ ताजा मलाई पूरे पर फैला देबै अपना सब। आओर अभी तऽ हल्का गर्म छै हलवा, हल्का गर्म छै, बेसी गर्म नहि छै। तऽ मलाई जेना देबै ने तऽ हल्का फल्का पिघलतै, तऽ ओहिसँ डरैके कोनो बात नहि छै। ओहिके ऊपरमे जे भी ड्राइ फ्रूट अपना सबके सजाना छै, हम एहिठिन कालावला किशमिशसँ सजा रहल छी। कालावला किशमिश छोटा छोटा काटिके एकरा जे छै से एहिके ऊपरमे सजा देबै आ किछु पिस्ता, पिस्ता काटि कऽ एहिके ऊपरमे हरा हरा, तऽ हरा हरा पिस्ता आ काला काला ब्लैक किशमिश देखैमे बहुत सुन्दर ई मलाइके ऊपरमे लागै छै। देखियौ कितना सुन्दर लागि रहल छै देखैमे। आओर जब ई हलवा खेबै ने तऽ हमर दावा छै कि एहिसँ पहिने एहन हलवा नहि खेने हेबै। खेने बहुत हेबै, अलग अलग तरहसँ बनै छै, लेकिन ई तरहसँ एक बेर बनाकऽ जरूर टेस्ट करब। हमरा उम्मीद छै जिन्दगीमे कहियो नहि हमरा भूलब ई हलवा एक बेर बनाकऽ जब अहाँ खेबै तऽ। आ देखियौ खूब बढ़िआँसँ जब सेट भए गेलै, आधा घंटा 1 घंटा छोड़ि देबै, मलाई जब सेट भए जेतै खूब बढ़िआँसँ तब एहि तरहसँ अपना सब काटि लेबै एकरा। देखियौ, एक मिठाइके तरह भी अपना सब प्रयोग करि सकै छियै, बर्फीके तरह प्रयोग करि सकै छियै। घरमे कोनो आयोजन हुए, छोटा मोटा पार्टी हुए, तऽ अपनोसँ बनाकऽ जे छै से ई चीज अहाँ सर्व करि सकै छियै आओर एक यूनिक मिठाइके रूपमे जे छै से अहाँके प्लेटमे हमेशा सजल रहतै। देखियौ कितना सुन्दर लागै छै देखैमे। ई हलवा एक बेर जरूर बनाकऽ खायब, उम्मीद छै हमरा अहाँके नीक लागत। कनियोटा यदि नीक लागल हुए तऽ लाइक, कमेंट, शेयर जरूर करब। हमर चैनलके सब्सक्राइब कए लेने हेबै, जे नहि केने हेबै से सब्सक्राइबो जरूर कए लेब, साथमे बेल आइकॉनके घंटी दबा देब ताकि नेक्स्ट नोटिफिकेशन अहाँ सबके मिल जाए, जब भी वीडियो डाली तऽ मिस नहि हुए। चलू, सब कोइ टेस्ट करू, बनाबू, बनाबैके बाद हमरा जरूर कहब केहन बनल अहाँके हलवा। हमरा इंतजार रहत अहाँके कमेंटके। तब तक के लिए जे छै, समय जे देलियै अहाँ सब ई हलवा देखे खातिर, ओकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद। तब तक अहाँ सब स्वस्थ रहू, मस्त रहू, प्रसन्न रहू। फेर मिलब अगला वीडियोमे। हर हर महादेव।